चले भाई, उत्तर दिशा से रवि पहलवान दिल्ली और उनके जवाब के सवाल में गोपी पहलवान कानपुर। दोनों पहलवान का समय 8 मिनट भाई कुश्ती करेंगे मैदान जंग में। चलिए भाई पहलवान जीदारी से समय सीमा को देखते हुए पहलवान बहुत ही अच्छा कुश्ती हो रहा है। कालो पहलवान इसका जोड़ दो। चलो भाई पहलवान, हेलो हेलो पहलवान जी, चलो अखाड़े पे चलो तो। कालू पहलवान माइक। के वाला टंका में चोट दे, लगातार टंका में चोट दे। तो इसका जोड़ आओ कोई पहलवान से लड़ने वाला। हाँ है कोई? आजा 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 आजा, मिला हाथ मिला, चल 12 शेर। 12 शेर। शेर चल। बहुत ही शानदार कुश्ती होने वाला, बहुत तैयारी बनाओ तुम, नाम थारा छड़का रजिस्टर में। चलो भाई, थापा पहलवान घूम रहा, 10-20 रुपए इसको दूध पीने के दो। नेपाल का पहलवान है, ताली मार दो एक बार जोरदार। हाँ, हाँ। अभी एक कुश्ती हो रही थापा की। क्या ए ढोल वाले रुकिए, ए रुक, क्या तेरी भी है? ए तेरी राजा जियो शेर कल भाग गया। चलिए रवि पहलवान, गोपी पहलवान जल्दी, बहुत सारे पहलवान कुश्ती कर रहे हैं भाई, फिर पहलवान सबको जाना भी है, इसलिए समय सीमा को देखते हुए दूर आई के दिन में लगातार 3 दिन से दंगल भर रहा। सकुआ 11 के वार्डाध्यक्ष जी और 14 नंबर के वार्डाध्यक्ष तुलसी यादव जी और आई कंकाली नगर पालिका के मेयर मेयर साहब और इन लगाए आई कंकाली के जते भी वार्डाध्यक्ष सब पहुंचल छे। आई 3 दिन से लगातार कुश्ती, 4 दिन के अंदर में कुश्ती के तैयारी भेले। अगला साल इहो सब जानदार शानदार कुश्ती होते, ताहि दुआरे अहाँ सब एक बेर आई सभी वार्डाध्यक्ष के, आई मेयर साहब के नाम पे एक बार जोरदार ताली से स्वागत करियो सब आदमी, जे अगला साल हो से बढ़िया कुश्ती होते। बहुत बहुत धन्यवाद। बीच में पहलवान जी, रवि पहलवान जी बीच में छोड़ दो, छोड़ के छोड़ के गोपी पहलवान छोड़ दो, पहलवान जी बीच में जाओ, छोड़ दीजिए। इस कुश्ती के बाद बाबा काशी की होगी। रहने दो भैया, रुक जाओ रुक जाओ, सबका साथ सबका विकास। पानी है लाओ, पनीर लाओ बाबू। हेलो हेलो, रवि पहलवान और गोपी पहलवान दोनों पहलवान को समय सीमा दिया गया 10 मिनट। बहुत तगड़े पहलवान, हिंदुस्तान लेवल के पहलवान हैं जो दोनों पहलवान कुश्ती कर रहे हैं। ये रवि पहलवान दिल्ली और गोपी पहलवान कानपुर से समय सीमा दोनों को दिया गया 10 मिनट। समय बीतता है दोनों पहलवान को 4 मिनट। इसके बाद तैयार हो जाएंगे काशी पहलवान, बाबा काशीदास जो आपके नवलपरासी और कर्मभूमि अयोध्या दोनों जगह में इनका बसोबास, और ये बाबा काशीनाथ जो इस कुश्ती के बाद कुश्ती करेंगे और अगले जोड़ी में फिर तैयारी हो रहे हैं। लकी थापा का भी कुश्ती होगा। भाई पहलवान कहाँ भाग गया है? कालू पहलवान, हाँ हिंदुस्तान की तहलका मचाने वाले रिजवान गनी पहलवान कहाँ? हाँ हाँ, उसकी भी होगी। रिजवान गनी पहलवान एक बार अखाड़े पे आ जाए। रिजवान गनी पहलवान अभी लड़ेगा वो, अभी थोड़ा माहौल देख रहा है, माहौल बनने दो। उठने का ध्यान पड़ने वाला है। चलो कोई नहीं, चाल को गोपी। देखिए बाबा विष्णुनाथ की नगरी। रिजवान गनी पहलवान, आपके हिंदुस्तान और नेपाल में तहलका मचाने वाले, यूट्यूब पर आप देखे होंगे रिजवान गनी पहल, जावेद गनी का छोटा भाई रिजवान गनी, जो हिंदुस्तान में कई साल से कुश्ती करते आ रहे, छोटे छोटे से अभी तहलका मचा रहे रिजवान गनी पहलवान। बहुत अच्छे पहलवान हैं जो आपके अखाड़े के ऊपर पहुंच चुके हैं। इसका कुश्ती आपको देखिएगा। इस कुश्ती के बाद होगा काशी बाबा, उसके बाद इसका कुश्ती। बैठ जाओ भाई रिजवान गनी पहलवान। तेरी है? तो बैठ जा भाई अभी तू, इसके बाद करना तो कुश्ती। आई कुश्ती के बाद नाम देना भैया। बेटा बेटा लंबो रे, वाह वाह, बीच में हो जा। चलो। आई कुश्ती के बाद 11 नंबर के सचिव महोदय, आई कुश्ती के बाद जेते हाथ मिलवे के लिए 11 नंबर के सचिव जी मनोज यादव, कच्छी पकड़ने दे। राम भरोस यादव, बहुत बहुत धन्यवाद। समय को देखते हुए दोनों पहलवान, सबस पहलवान, बारे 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 यो। हाँ, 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 बैठ बहादुर गई। भाई। बात गोपी सामान चढ़ा रहा है ऊपर वाला बेटा, परेशान कर देगा। गाछी पर जते भाई सब चढ़ल छियै, अहाँ सब जल्दी उतरू तऽ गाछी टूट जेतै। उतरू अब सर। यो गाछ के ठाल टूट जाए तो कमेटी के नाम देवे। तो अस्थिर से उतरो, अस्थिर से। गाछ पर नहीं चढ़ो अहाँ सब। हे बौआ, गाछ पर नहीं चढ़ो, गाछ ताछ गिर जेता तो बड़ी नुकसान है तब। उतरो जा गाछी, सब आदमी उतरू, गाछी पर से उतरू। गाछ से उतर जाओ, अस्थिर से उतरो, अस्थिर से, अस्थिर से उतरो। देखियो, आई गाछ बांस छत आई कुछ नहीं माने ले तैयार छे दर्शक दिन। आई दर्शक सब आई कुछ माने ले तैयार नहीं छे कुश्ती के रोमांस देखे के लिए और आई कुश्ती का रोमांस करने के लिए। आई 11 नंबर के वार्ड अध्यक्ष जी, 14 नंबर के कृष्ण यादव जी, 11 के साकिर जी और आई कंकालनी के मेयर साहब और लगाए ऐठना के जते भी वार्ड अध्यक्ष जी, आई दर्शक का खुशी के लिए आई एते बड़ा आयोजन करके 4 दिन के अंदर में आई हमरा फोन पर बुला के आई कुश्ती का आयोजन करबल के, किए कि परंपरा या पहले जमाना कुश्ती होय छले, किनको था नहीं छले, तब हम आए के जगह का चॉइस के लिए। और ये जते भी भेले या ब्रेकेटिंग, आई जते भी कुश्ती दंगल प्रचार भेले, सिर्फ 3 दिन में भेले। गाछी पर बैठला भाई साहब, अहाँ सब उतर जाओ गाछी पर से। गाछी के ठाड़ टूट जाए, ठाड़ टूट जात, कमेटी कोनो जिम्मेवारी नहीं हेतै। अहाँ सब उतर जाओ गाछी पर से। बांस पर जे बैठल छै भाई साहब, बांस पर ओ अपन सुरक्षित से बैसू, अपन उतर जाओ बांस पर से। यो टॉयलेट पर मैनेजर साहब, अहाँ जे कहै छियै बांस पर से उतरू आ गाछ पर से उतरू, आई 4 दिन में तऽ एना भए गेल आ 1 महीना पहले से प्रचार है तब कथी करतियै तऽ मेघ पर लटके सब लोग आब जाकर। एही कुश्ती से हम सब अनुरोध करै छियै मेयर साहब के कि प्रत्येक वडा में विभिन्न किस्म के खेल सब आयोजना करू। आब लागै छै 11 नंबर वार्ड खातिर कुश्ती कन्फर्म भऽ गेलै प्रत्येक साल, और 12 नंबर में दोसर खेल कराबू, 13 में दोसर, 1 में दोसर, प्रत्येक वार्ड में फरक फरक खेल खेला के एक दोसर वार्ड के दर्शक और जनता के जोड़े के कोशिश करू। हम सबसे यह अनुरोध है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आई मैनेजर साहब जे हमारे आई मिर्चैया में बैंक के मैनेजर साहब छथि, आई उनकर वक्तव्य अपने सब सुन लिए जे आई मेयर साहब से अनुरोध है, अरे राम जनता से अनुरोध है जे आई जे कुश्ती अहाँ सब करा रहल छे, आई कुश्ती से हमर समाज के बच्चा सब सुधार हेतै। आई सिगरेट गांजा भांग हफिंग चरस गुटखा, समय सिर्फ 2 मिनट है, समय की बोलिए 2 मिनट समय है, तो सिगरेट गुटखा पान गांजा भांग हफिंग चरस छोड़ कर आई ने इंडिया में बॉर्डर हो पार जाकर नाइट्रोजन टेबलेट कोरेक्स सीसी आई फोटविन सुइया आई सब शरीर के बर्बाद कर रहल छे। आई बर्बाद के छोड़ कर आई आबाद के तरफ में आई वार्ड के वार्ड अध्यक्ष जी आई साकिर जी और कृषि यादव जी आई हमरा बोलेलक जे आई समाज के सुधार करे के लिए गेम कुश्ती है के चाहिए। तो आई 4 दिन के अंदर में आई कुश्ती का अतः उत्थान कयल गेलै जे आई परंपरा के घोषित करे। आई अतः के मेयर साहब को, आई हमारे मैनेजर साहब, आई जहाँ के जनता सब घोषित कर रहल छै जे प्रत्येक वार्ड में मिला के समाज के 1-2 बरस करेबै तो सब लगभग में सुदृढ़ भऽ जेतै, शिक्षावान भए जेतै, जे गोटी सुइया नहीं खेतै। एहि दुआरे जे शरीर बचतै तो जिंदगी बचतै, शरीर रहतै तो जिंदगी रहतै। ताहि दुआरे एहि कार्यक्रम के करने से जरूरी छै। ताहिके लागि एहि सब वार्डाध्यक्ष साहब के, मेयर साहब के बहुत बहुत धन्यवाद छै जे अपने इस समाज के लिए उत्थान करे लिए, ताहिके लिए बहुत बहुत धन्यवाद। चलिए समय सीमा को देखते हुए पहलवानों को सिर्फ 1 मिनट समय। मैं माइक पे बोलता हूं लेकिन मेरा घड़ी भी यहाँ पर देखे रहते हैं, ये घड़ी का समय कितना जा रहा है। बहुत बहुत धन्यवाद। आई दक्षिण दिशा से देखियो कते हमर माय बहन सब कते रोमांच से आई कुश्ती का आयोजन देख रहल छै। आई घर घर में 3 दिन से प्रचार भेलै, बच्चा सबके सुधार भेलै। ताहि दुआरे आइ देखलियै सखुआ के एकटा लड़का पप्पू नाम लड़का छै, कुश्ती केलकै, इंडिया के पहलवान के नहीं बजा देलकै। एक बेर जोरदार ताली से स्वागत कर दियौ जे अगिला साल भी कम से कम 20 लड़का तैयार हेतै। साथ ही हम सिराज जिला में रहै छी, ओतऽ लगभग में परंपरा में कुश्ती होइ छलै, लेकिन अब सिराज जिला में 100 नौजवान कुश्ती कए रहल छै। ई दारू तारू नहीं पिए छै, गांजा भांग दारू तारू तो ककर छियै जे 50 बरस ऊपर टेप गेलै, जिंदगी के समय काटे छै, ओकर छै दारू, ओकर छै गांजा, बाल बच्चा भागल छै कमाय धमाय वाला, आ ओ सब रोमांस में लागि गेल छै। ताहि दुआरे नौजवान